मिथिला। सब गोटेके अपनासँ गार्जियन तुल्यके प्रणाम। जे हमरासँ जूनियर भाइचारा छथिन तिनका शुभाशीष। सबसँ पहिले मैथिल पुनर्जागरण पेपर न्यूज पेपर जे अजय नाथ शास्त्री जी द्वारा ई प्रयासेटा काफी अछि। हम तऽ कहै छी ई केना सोचला ताहिके लेल कोटिसँ कोटि हिनका धन्यवाद। जाहि मिथिलाके लेल आइ सभ भाषा भाषीके लेल लोक व्याकुलता देखबै छथि, लेकिन अष्टम सूचीमे मिथिलाके अष्टम सूचीमे शामिल कयल गेल, लेकिन मैथिली पेपर न्यूज पेपर नहि चलै छै, नहि चलल, मैगजीन फेल होइ छै। लेकिन बहुत गर्वक बात, दैनिक अखबार आओर 10 माससँ शास्त्री जी चला रहला हँ। केना चला रहला, आश्चर्यचकित छी जे केना ई 10 महीना चलेला। आओर ऊपरसँ कहि रहल छथि 26 जनवरीके हमर साल लागत, ताहि दिन हम 2026 जनवरी 2023, 26 दिसम्बर 2022, ताहि दिन हमर साल लागत। आब कहू, ओहि दिन हम एकटा नया फेर जिन्दगीसँ शुरुआत करब आओर पूरा एखन तक 6 जिलामे रन करै छी, हम पूरा बिहारमे रन करैके कोशिश करब, भारतवर्षमे जाइके कोशिश करब। हम एकटा बात जरूर कहब जे हमर सबके अध्यक्ष महोदय, संरक्षक महोदय कहै छथिन जे मिथिलाके लोकके एक केनाइ तराजूमे बेंगके इकट्ठा केनाइ। लेकिन एहि पेपरके माध्यमसँ ई बात जरूर कहै छी, के कतऽ छथि, के कतऽ नहि छथि, तिनका नहि बुझल, लेकिन हमसभ मैथिल भाषी छी आओर अजय नाथ शास्त्री जी अगर ई पेपर चलेला हँ, हमर सबके कर्तव्य अछि तन मन धनसँ सहयोग करी। कारण जे केओ ई केने हेथिन तकरे टा दर्द बुझैत हेथिन। हम एहिसँ 10-15 साल पहिले पेपर चलेने छी जकर नाम रहै फास्ट मुम्बई, आ कतेक दिन चलेलहुँ से हमरा बुझा गेल। 7 महीनामे मुम्बई सनके कमेनहार लोक तकर बादो नहि चला पेलहुँ, लेकिन 10 महीना चलेला, हिनका कोटिसँ कोटि धन्यवाद। आओर भगवान हिनका एकदम एहन उन्नति करनि जे मिथिलाके लेल समर्पित लोक छथिओ आओर हमसभ सेहो हिनका सम्मान करै छियनि। ताहिके सङ्ग आइ आश्वासन दै छी, मिथिलाके रहनिहार जतेक भी प्रदेशमे रहै छी, एक डेग मिथिलाके लेल, एक डेग मिथिलाके लेल हुनका एकटा सहयोगके लेल अगर सहयोग कऽ देबै तऽ ई अजय नाथ शास्त्री जी सहयोग नहि हेता, ई पूरा मिथिलाके सहयोग हैत, मिथिलाके आवाज उठत। एहि मिथिलाके पेपर अगर रहतै तऽ हमर सबके मिथिलाके जे चिट्ठी पत्र अपना सबके बिहारमे मिथिलाञ्चलमे नहि चलैए तकर ई आवाज उठेता, ताहिके लेल निवेदन हैत। आओर मैथिल पुनर्जागरण पेपर अगर हमर सक्षम रूपे चलऽ लागत तऽ एकटा आईना होइ छै पेपर, एकटा समाजके लेल आईना होइ छै, ई आईनाके काज करता। तऽ हम जतेक भी मिथिलाके बिहारके रहनिहार प्रदेशमे छी, तन मन धनसँ मदद करब। आ तन मन धनके मतलब की होइ छै? जेना हमरा पासमे नहि अछि तऽ यथाशक्ति तथा भक्ति अछि, तऽ समर्पित भाव ओहो नहि अछि तऽ कमसँ कम पेपरके लऽ कऽ हुनकर एतेक ज्यादा बढ़नि क्वांटिटी जाहिसँ हिनका सरकारके पाससँ ज्यादासँ ज्यादा आमदनी होइन। तऽ कमसँ कम नहि किछु देबै तऽ पेपर पढ़बै तऽ जरूर, हिनकर प्रोडक्शन बढ़तनि तऽ सही। जतेक प्रोडक्शन बढ़तनि ततेक हिनकर नाम हेतनि आओर ओहिमे आमदनीके स्रोत बनतै। आब रहल बात जे ई प्रदेशमे रहनिहार छी से मदद करियौ, जे गाँवमे रहनिहार छी तिनकासँ एके गो निवेदन जे क्षेत्र वाइज, प्रखंड वाइज, जिला वाइज, पंचायत वाइज सब एक दोसरके प्रतिनिधित्व करैत। ई नहि जे हमरा कार्ड भेटय तखने हम प्रतिनिधि करै छी। मिथिलाके लेल कोनो कार्डके जरूरत नहि छै, हमर आवाज उठबैके लेल कोनो कार्डके जरूरत नहि। सब मिथिलावासी जखने नाम छियै मैथिल पुनर्जागरण पेपर, तऽ सब मिथिलाञ्चलके लोक एकर पत्रकार बुझू आओर एकरा आगू बढ़बैके कोशिश करू। हम खास कऽ कऽ बेनीपुर विधानसभा क्षेत्रसँ आबै छी आओर राजदसँ बिलोंग करै छी, तकर बादो हम अपना जनता जनार्दनसँ आग्रह करबनि जे सब आदमी मिलकऽ एहि पेपरके, एहि न्यूज पेपरके खूब जाहि तरहके मदद भेटै से करैके कष्ट करी। एहिके साथ हम सब आदमीके, अहाँ सबके कोटि कोटि धन्यवाद दै छी, हमरा लग एलहुँ। जय मिथिला, जय मैथिली, जय बिहार।